आइ के जे रेसिपी अछि गारंटी अपने सबके बहुत ही पसंद आबऽ वाला है, कारण ई जे बहुत ही इजी रेसिपी अछि और इजी रेसिपी जे रहत तऽ बनेनाइयो आसान और एकदम यूनिक रेसिपी छै। हमेशा के तरह हम नया रेसिपी लऽ के आयल छी। नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिली में अपने सब गोटे के बहुत बहुत स्वागत करै छी। वीडियो नीक लागे तऽ लाइक कऽ देबै और चैनल पर अगर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लेब प्लीज। तो चलो वीडियो शुरू कयल जाय। तऽ सबसँ पहिले तऽ हम बता दै छी जे हम बना रहल छी लौकीके भुजिया। तऽ पहिले छिलकाके जे छै से कनि मोटसँ एहिठाम निकालबै, जेना छिलका छिलै छियै ने तऽ कनि हल्का मोट रहऽ देबै, भुजिया बहुत बढ़िआँ बनत। आओर ई नहि छै जे गोल लौकी हेबाक चाही या लम्बा वला लौकी, ओहिसँ कोनो फर्क नहि पड़तै, सिर्फ काटऽके तरीका हेबाक चाही जे छिलका हल्का मोट अहाँके काटऽके अछि। तऽ देखियौ छिलका काटि लेलहुँ। आ जेना आलू सबके भुजिया बनबै छी आओर सब्जी जेना काटै छियै, पटल भेलै, आलू भेलै, बस सेम प्रोसेससँ एहिठुना काटि लेबै। कनि मोट काटब कियाकि सीझऽमे बहुत ही कम टाइम लगै छै आ बहुत कम तेलमे बनियो जाइ छै, तऽ कनि मोट रहत तऽ बढ़िआँ लागत। एहिमे हम एहिमे किछु नहि दऽ रहल छियै, नहि आलू दऽ रहल छियै, किछु नहि। देखबै कते बढ़िआँ बनै छै, एते टेस्टी लागै छै जे खायमे जे हम अहाँके की कहू। चूँकि हम बनेने रहियै, हमरा बहुत टेस्टी लागल, तऽ वीडियो अहाँ सबके साथमे शेयर कऽ रहल छी। ई वीडियो जे छै से कोनो बहुत यूनिक नहि छै, नया नहि छै। ई दादी नानीके समयमे हम ई बहुत खाइत रहियै, लेकिन अचानकसँ फेर हमरा याद आयल तऽ हम सोचलहुँ अपने सबके साथ शेयर कऽ ली। तऽ चलू भुजिया तऽ हम काटि लेलहुँ अपने सबसँ बात करैत करैत। तऽ एहिठुन हम कढ़ाइमे देलियै तेल, तऽ बहुत ज्यादा तेलके एकदम जरूरत नहि यऽ, 2 चम्मच तेल बहुत भेल। एहिमे धऽ देलियै जीरा और जीरा देलाके बाद एहिमे जहन चटकि गेलै तऽ एहिमे दऽ दै छियै लहसुन। तऽ लहसुन अगर अपने सबके इच्छा नहि अइ तऽ अहाँ नहियो दऽ सकै छियै कोनो, लेकिन भुजियामे लहसुन रहै छै तऽ कनि टेस्ट बढ़िआँ लागै छै। एहिठुन दऽ देलियै हरी मिर्च, तऽ हरी मिर्चके जगह अहाँ लाल मिर्चके सेहो यूज कऽ सकै छियै। तऽ चलू एहि सबके पहिले कनि बढ़िआँसँ भूजि लै छी, कियाकि लहसुन भूजल रहै छै तऽ टेस्ट बढ़िआँ रहै छै। आब जे छै से ई हम एहिठुन धऽ देलियै लौकी। तऽ लौकीके छिलका जे छै से पहिले धो लेब तखन काटब। अगर बादमे धोइ छी कटलाके बाद तऽ अहाँके फेरसँ पानि सुखबऽ पड़त, ओहिसँ पहिले जे छै से धो लेब तखन काटब। तऽ लौकी देलाके बाद किछु देर बाद तुरन्त ही नमक आ हल्दी नहि दै छियै, कनिक सॉफ्ट भऽ गेलै तऽ आब एहिमे दऽ दै छियै नमक आओर हल्दी। आओर देलाके बाद बढ़िआँसँ मिक्स कऽ देबै। तऽ नमक जे छै से हमेशा अपन टेस्टके अकॉर्डिंग ही डालब और हल्दी जे छै से हाफ चम्मच हम डाललियै यऽ। सबके बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै और बिल्कुल ही धीमी आँच पर पका रहल छियै, बिल्कुल हाई फ्लेम नहि करबै नहि तऽ जरि जायत। और हाँ, अपने सब अगर तेल ज़्यादा पसन्द करै छियै तऽ एहिमे 2 चम्मच तेल आओरो दऽ सकै छियै, लेकिन जरूरत अहाँके नहि बुझायत। बादमे अहाँके खुदे देखायत जे जेहो तेल देलियै सेहो कढ़ाहीमे जे छै से छूटै छै, तऽ बढ़िआँ छै। तऽ बताउ आलूके जे बनबैत हेबै ओहोमे 10 मिनट टाइम लागै छै, एहिमे तऽ ओहो नहि लागै छै, ओहिसँ आधा लागै छै। छै ने बहुत ही आसान रेसिपी। अगर अपनेके खाना नहियो बनबऽ अबैए, भात दालि चोखो बनबऽ अबैए तैयो अहाँ बना सकै छी, एतेक आसान छै। तऽ एक बेर ट्राइ जरूर करबै अपने सब घरमे। तऽ देखियौ सब्जी जे छै एहिठुन हमर बनिकऽ तैयार भऽ गेल, एकदम गर्मा गर्म। आओर जखन अहाँ बनायब खाना खायसँ 5 मिनट पहिले बनायब, बहुत ही मजा आयत खायमे। तऽ देखियौ एतेक आसानी कटि रहल छै, यानी कि पूरी तरह सिझ गेलै। तऽ चलू हम निकालि लै छी एहिठुन सर्विंग ट्रेमे और गर्मा गर्म सर्व करै छी। तऽ अहाँ रोटी पराठा जाहि साथ अहाँ यूज करऽ चाहै छी यूज कऽ सकै छी, बहुत ही मजा आयत। एक बेर हमरा कहला पर अपनेसँ ट्राइ जरूर करबै, नीक लागै तऽ वीडियोके लाइक कऽ देबै और चैनल पर नया छी तऽ प्लीज सब्सक्राइब जरूर कऽ लेब चैनलके और कमेंट सेक्शनमे जरूर बता देब जे केहन लागल एतेक कम समयमे बनल ई भुजिया। तऽ फेर मुलाकात हेतै नया वीडियो नया रेसिपीमे, तब तक के लिए बाय बाय।